टुडे टॉक में अपने सबके स्वागत अछि। हम प्रमोद शाह। टुडे टॉक एहिमे एहि कार्यक्रममे हमसब वर्तमान राजनीतिक अवस्था यावत विषय सबसँ हमसब बातचीत करै छी। अहिना आजुक कार्यक्रममे हमसब जनकपुर धामक चीर परिचित व्यक्तिसँ बातचीत करब। जनकपुर धाम उप महानगरपालिकाक मेयर नगर प्रमुख लाल किशोर शाह जी, स्वागत अछि। धन्यवाद। जनकपुर धाम विगत 4 वर्ष में बहुत परिवर्तित भेलै। एहिके जस अपने कते लेबऽ चाहै छी? सबसे पहिले तऽ अपनेके धन्यवाद देबऽ चाहै छी टीवी टुडे मार्फत। और जनकपुर धाम उप महानगरपालिका के जे स्वरूप परिवर्तन भेलिए ओहिमे व्यक्तिगत रूप से हमर अथवा कि जे मेयर के जस अपजस के बात से बेसी जे जनकपुर धाम उप महानगरपालिका के आम नागरिक जिनका सहयोग से हाथ में हाथ मिलाकर जे छै से एखन जे जतेक विकास भेली है ओहिमे जे छै से ओकर जे रूपांतरण सफल रूपांतरण जे के काज जे छै से भेली है एहिमे जे छै से सब गोटेके योगदान छै। और अभी भी बहुत कुछ करऽके छै जकरा हमरा सबके जे छै से निरंतरता देबऽके छै। और हमसब जे छै से मूल रूपसँ 3 तहमे कार्यक्रम सबके जे छै से डिजाइन केने छी। एकटा तऽ अल्पकालीन जे तुरन्त होबऽवला छै, न होइ न होने, एकटा जे मध्यकालीन जे 2 बरस 3 बरसमे जायवला कार्यक्रम सब जे होइ छै, और एकटा जे दीर्घकालीन जे लम्बा समय जाहिमे जे छै जे परियोजना सबमे अहाँके लगै छै। तऽ एहि हिसाबसँ हमसब जे छै से कैटेगोरिकली जे छै से योजनाबद्ध तरीकासँ जा रहल छी। और 20 वर्षके अंतरालके बाद ई चुनाव भेल छलै, बहुत अस्त व्यस्तके स्थिति छलै। अखनो कानूनी रूपसँ बहुत बाधा व्यवधान सब छै, जाहि कारणसँ जे रफ्तार हेबाक चाही काज करैके नहि कर सकि रहल छियै। लेकिन 4 वर्षके जे विकास निर्माणके काज और सड़क विस्तार आदि इत्यादि सबके जे काज सब जे भेलै हरेक वार्ड लेवल से लेके टोल मोहल्ला और सिटी एरियामे बड़ा काम सब ओहिमे हमरा जे अनुभव अछि ओहिमे औद्योगिक व्यवसायी और सारा आम नागरिक किसान मजदूर सब गोटेके जे छै से सहयोग से जे छै से हमसब ई काज कर सकलियै। ताहिमे सब गोटेके एहिमे जे छै से आम सब लोग जे छै से एहिमे जसके भागी छथि। मधेश आंदोलन के एकटा हुरी बतास रहे जाहिमे बहुत रास एहनो व्यक्ति सब जीत गेलै जे पढ़ल लिखल नहि रहे, मुदा अपने दिग्गज नेता छी, एकटा मधेश आंदोलन के अगुवाई केने छी, अपने जनप्रतिनिधि के रूप में जीतली है। अपने जे प्रतिबद्धता देखेने रहिए ओहिमे अखन धरिमे कते संतुष्ट छी अपने? देखा जाओ, मूल बात की जे एहि बेरके जे निर्वाचन रहे खास कऽ स्थानीय निर्वाचन ओ 20 वर्षके अंतरालके बाद भेलै, 54 के बाद 74 में भेलै। और एहि बीचमे काफी देशमे जे छै राजनीतिक उथल पुथल, माओवादीके जन युद्ध से लेके दरबार हत्याकांड और तत्पश्चात जे छै से राजा ज्ञानेन्द्र द्वारा जे छै से प्रजातंत्रके अपहरण और तकरा बाद जे छै से संसद पुनर्स्थापनाके आंदोलन ततेक जनताके बीच जे छै से जनताके दरबारमे जे छै से संसदके स्थापनाके लेल आंदोलन और 62-63 के जन आंदोलनके बादमे नारायण हिटी जे छै से सदा सदैवताके लेल जे छै से जे एकल शासन व्यवस्थाके जे मूल नेतृत्वकर्ता रहे निरंकुश राजतंत्रके जे परिदायक रहे ओ नारायण हिटी जे छै खाली करायल गेलै। राजतंत्रात्मक व्यवस्था समाप्त करके संघीय लोकतांत्रिक गणतंत्र जे छै से लेल जे छै संविधान सभाके 2टा निर्वाचन भेलै और तकरा बावजूदो जे छै से पूर्णता जे संविधान नहि पाबऽ सकलकै। तथापि जे छै से हमसब आगाँ बढ़ि रहल छी। ओहिमे जतेक भी हमरा सबके जे काज सब करैके छलियै ओहिमे हमसब जे प्रतिबद्धता मूल रूपसँ कयने रही, चूँकि बहुत शॉर्ट नोटिसमे निर्वाचनमे हमसब गेलियै, शॉर्ट नोटिसमे गेलियै और ओकरा जे छै से स्थानीय स्तर पर मतलब जे छै स्तर पर करऽवला काज सबके चूँकि स्थानीय हमसब जे छै से जे जे स्रोत और साधन अहाँके होइ छै ओ ऊपरसँ जे पठायल आमदनी जाइ छी सरकारके राज्य कोषमे पैसा जाइ छी नीचासँ, लेकिन ओकर बाँटफाँट होइ छै ऊपरसँ संघ सरकारके द्वारा। तऽ ओहिमे जे छै से हमसब जतेक सम्भव भेलियै, जे हमरा सबके जे स्रोत साधन प्राप्त भेलियै, कुल 14% जे छै से स्थानीय आओर प्रदेशके देल जाइ छै, जाहिमे स्थानीयके 12% ओहिमे जे छै से 14मे 12-13 जे छै से मुश्किलसँ से प्रदेशके, आओर ओहिना 12-13 जे छै से 11% कम स्थानीयके, आओर पूरे स्थानीयके बाँटफाँट होइ छै 753 के। तऽ हमरा सब जे छै से अपनेके 2-3 टा बात हमसब रखने रही नमहर, जे जेना मेडिकल कॉलेजके एकटा हमर कल्प सपना रहै छल जे एकटा मतलब जे छै से जनकपुर धाम उप महानगरपालिका जे छै एहिठाम जे छै से एकटा, चूँकि प्रदेश 2 के राजधानी भी अस्थायी राजधानी छै, आओर अब एकरा जे छै से कालान्तरमे एकरा स्थायी राजधानी होबऽसँ कोइ नहि रोकतै, तऽ एकटा स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान हो। आओर हमसब प्रयास केलियै आओर प्रदेश सङ्गे समन्वय केलियै, आओर अखन जे छै से मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान जे छै से सञ्चालन स्थापना भऽ कऽ आओर सञ्चालनमे भी आबि गेल छै। ओकरा जे छै से आओर विस्तार देबऽके छै। तकर बाद जे छै से हमरा सबके रहल जे एहिठाम जनकपुर धाम महानगरपालिकाके पहिल चरणमे जे एकरा जे छै से रहै जे फोहरी जनकपुर, हिन्दा हिन्दी ठोकने जनकपुर, लाम फुटले टोकने जनकपुर, एहि तरहक जे एकटा मानसिकता रहै है ने, ओकरा जे छै से दूर करऽके छै। तऽ ओकरा जे छै ओहिमे हमसब जे छै से लगभग लगभग बहुत हद तक जे छै से कार्य आगाँ बढ़ाबैमे सफल हमसब भेलियै। आओर अखन जे छै से एकटा वातावरण अहाँके बनलियै आओर सिटीके गतिविधि जे छै से काफी बढ़लियै। तहिना जे छै से अपनेके हमसब जे एकरा शिक्षा, स्वास्थ्य आओर सामाजिक न्यायके, समानताके, समतामूलक समाजके आओर सामाजिक सद्भावके लेल जे छै एकटा हम उद्घोष कयने रही है ने, जे समाजमे मतलब जे छै कोनो तरहक जे छै से कन्फ्रंटेशन नहि होइ, द्वन्द्वके वातावरण नहि होइ, हरेक समुदायके लोक जे छै ओ जे छै पिछड़ा होइ, दलित होइ, मजदूर होइ, किसान होइ, आर्थिक रूपसँ विपन्न वर्ग होइ, हरेक जे छै समुदाय जे छै से हरेक वर्ग जे छै से सम्मान रूपसँ मतलब जे छै से जीव सकै आओर कतहु द्वन्द्वमे पड़िके समाजमे जे छै से अराजक स्थितिके सृजना नहि होइ। तऽ 4 वर्षमे ताहि तरहक जनकपुर धाम महानगरपालिकाके भीतरमे हमरा सब जे छै से एकरा समन्वय करऽके दिशामे काफी सफल भेलियै। आओर हमसब जे छै से जे 3 तरहके जे न्यायिक सेवा छलै, जे अपनेके सर्वोच्च जे छै से न्यायिक उच्च अदालत आओर जिला आओर स्थानीय तहमे छै, प्रदेशमे नहि छै, स्थानीयमे छै अपनेके न्यायिक समिति। तऽ हमसब न्यायिक समितिके भी काफी परिमार्जित केलियै ताकि एहिठाम से होवला निर्णय सब जे छै से होइत जाय। आओर शिक्षामे, स्वास्थ्यमे भी काफी परिवर्तन हमसब केलियै। अहाँ सब जे तत्काल आबऽवला अखन एक एकाएक आबि गेलै कोविड-19, तकरा जे छै से हमसब बहुत ही सफलता साथ एकरा जे छै से हमसब ओकरा कोविड-19के विरुद्धमे जे छै से अभियान कऽ कऽ ओकरा रोकथाम करऽमे हमसब सफल भेलियै। तऽ ईसब जे छै से अपनेके तत्काल हमसब जे छै से एहि तरहके काज सब केलहुँ। किछु काम सब एहन छै जकरा जे छै से हमसब आगाँ बढ़ा रहल छी। जेना हमरा सबके एकटा की हमर हमर जे एकटा व्यक्तिगत रूपसँ की रहल जे स्वस्थ आओर स्वच्छ नागरिक आओर समाज बनाबऽके दिशामे पानिके बहुत ही महत्वपूर्ण जे छै से भूमिका होइ छै, जलके महत्वपूर्ण भूमिका होइ छै। आओर आइके दिनमे चूड़ेके कारणसँ एहिठाम अवस्था एहन छै जे आइसँ 40 वर्ष 45 वर्ष पहिने जहाँ 60 फीट पर 40 फीट पर 60 फीट पर पानि अबै, आइ जे छै से होइत होइत 450 फीट पर 500 फीट पर पहुँच गेल छै। आओर आबऽवला 10-20 वर्षमे ई अन्दाज कयल जा रहल छै जे कमिंग 20 इयर्समे जे एहिठामके पोखरिके पानि सब भी सूखि जेतै। तऽ हमर एकटा हमसब जे छै से धारा एक घर एक धाराके अवधारणा अनुसार एकटा नम्हर खरबोके प्रोजेक्ट हेतै ओ, लेकिन 2 चरणमे। एकटा तऽ की जे ओवरहेड टैंक बनाके आओर वाटर ट्रीटमेंट प्लांट सहितके ओवरहेड टैंक होइ, ओकरा जे छै से हमसब 5 लेवलमे बढ़ने छी। एकटा 19 नंबर वार्डमे जे ओहि एरियाके कवरेज करै नगरपालिकाके उपमहानगरके, एकटा जे छै से 16 नंबर वार्डमे जे फेर पूर्वी जे होइ छै पूर्वी उत्तर दक्षिणके एरियाके तरह कवरेज करै। एम्हर जे छै 4 नंबरमे एकटा जे छै से छै 8 नंबरमे आ 5 नंबर वार्ड जेकरा हमसब अखन जे छै से नमूना वार्डके रूपमे अखन घोषित कऽ कऽ ओकरा जे छै से काज भऽ रहल छै, शुरू भऽ गेल छै काज। चूँकि जानकी मन्दिरके बगलमे छै, जेना बनारसमे विश्वनाथ मन्दिरके बगलमे कचौड़ी गल्लीके यथा स्थितिमे राखिकऽ ओकरा एकटा बाजारके रूपमे डेवलप कयल गेल छै। और बनारसके जे पुरान जे जे संस्कृति छै, जे ओहिठामके सभ्यता छै, जे जे जीवन है मानव जीवन लगायतके जे ओहिठामके पहचान छै तकर जीवन्तता देने छै। तहिना जे छै से 5 नंबर वार्डके हमसब ओहि हिसाबसँ काज भऽ रहल छै। तऽ ओहिठाम भी एकटा अलगसँ जे छै चूँकि स्मार्ट वार्ड होइ छै तऽ स्मार्ट वाटर भी जे छै से होइत एकटा ओहिठामके लेल छै। तऽ इस तरहके हमसब जे छै से अन्य सेक्टरमे भी किछु काज सब जे एकरा एक चरणमे छै जे ई टैंक ओवरहेड टैंकके द्वारा इहोमे लगभग लगभग 1 अरबके प्रोजेक्ट भए जाइ छै 100 करोड़के। एकर काज शुरू भऽ रहल छै, अपने शुरू हेतै। हमसब 3-2 सालसँ एहिमे लागल छलियै। ओकरा जे छै से 2टा काज जे छै 4 नंबर वार्डके ओवरहेड टैंकके आओर एकटा 5 नंबरके जे छै तकरा जे छै से जगहके किछु समस्या छै, लेकिन ओकरा हमसब हल करके ओकरा आगाँ बढ़ेबै। बाँकीके लेल भारत सरकार पहिने जे छै बनेने छै टंकी, भारत सरकार से भी आओर जापान सरकार से भी सहयोगके लेल जे छै से एकटा 2टा मीटिंग भऽ के हमसब जे छै से एकटा पत्राचार हम जे छै से रिक्वेस्ट लेटर खाना पानी मंत्रालय मार्फत जे छै से पठा रहल छी। आओर एम्हर जे छै से दोसर चरणमे हमरा सबके पानिके समस्याके लेल की छै जे लम्बा समय तकके लेल एकरा हल करऽके लेल तत्काल जे छै से हमसब जे ई ओवरहेड टैंकवला उम्हर जे छै से कमलाके पानि जे छै से कैनलके द्वारा जे छै से केना जनकपुरमे लायल जाय तकरा लेल भी 3टा रूट हमसब देने छी। और ओ जे छै से अपनेके ओ प्रोजेक्ट जे छै से अपनेके 100 अरब से ऊपरके प्रोजेक्ट हेतै ने, ओ 300 400 अरब 4-5 खरबके ओ जे छै प्रोजेक्ट ओ भऽ सकै छै। तऽ जायकाके सङ्गे हम जे छै से लगभग लगभग अपनेके आइसँ 15-16 महीना पहिले लम्बा मीटिंग काठमाण्डूमे खाने पानी संस्थानमे जे सिंह जी एम महाप्रबंधक जी सबके सङ्गे 4 दिन कंटिन्यू हमसब सुबह 7 बजे से शाम 7 बजे तक ओहिठाम खाना पीना नाश्ता खा के जायकाके टीम सङ्गे हमसब कयने रहियै। आओर ओसब ग्रीन सिग्नल अहाँके दऽ चुकल छै। तऽ पहिले ई कयल जाय तकर बाद जे छै से ओहि दिशामे हमसब तऽ कनि लम्बा दीर्घकालीन योजनामे हेतै। तऽ ओकर हमरा हमरा उम्मीद है जे कमिंग 5-7 महीनामे जे छै से ओकर DPR के लेल जे छै से काम शुरू भऽ जेतै। आ ओहिमे समस्या छै जे हमसब हमर सबके संघ सरकार करै छी अथवा जायका करै छी अथवा हमरा सबके अथॉरिटी दै छी ने, चूँकि ओ जे छै से DPR मे लम्बा समय लगतै। तऽ ओ DPR भेलाके बादमे ओकरा जे छै से जायका जे छै से लगानी करऽके लेल अखन तक मतलब जे छै से ओ हमरा सबके जे ग्रीन सिग्नल देने छै ताहि अनुसार से ओ तैयार छै। लेकिन हमरा सबके नेपाल सरकार कतेक ओहिपर जे छै से पॉजिटिवली लै छै आओर हमरा होइए हमसब जे छै से प्रयत्न करबै ओ लेबै संघ सरकारके हमसब पॉजिटिव करबै तऽ ओ एकटा पैघ जे छै से हमरा सबके जे छै से उपलब्धिके रूपमे हम देख रहल छी ओकरा। चूँकि चूड़ेके जे अवस्था छै ओहिसँ आबऽवला दिनमे जे छै से काफी जबरदस्त जे छै क्षति होबऽ जा रहल छै एहि क्षेत्रमे, ताहि कारणसँ एकरा हमसब जे छै से चाहै छी। आओर शिक्षाके क्षेत्रमे भी काफी हमसब आगाँ बढ़लियै आओर कुछ अभी बहुत कुछ बाँकी भी छै, लेकिन कुछ विद्यालय सबके हमसब जेना बसैयाके अपनेके कही 24 नंबर वार्ड गोकुल प्रसाद माध्यमिक विद्यालय विगत 4 वर्ष पहिने हमसब निर्वाचित भऽ के एलियै तऽ 400-500 विद्यार्थी रहै, एखन अपनेके 2200-2400 विद्यार्थी छै। ज्ञानकूपमे वएह अवस्था छै, रेशियो भागल बढ़ि रहल छै। संकट मोचन विद्यालय छै ओहिठाम रेशियो बढ़ि रहल छै। पूर्वाधार सब भी काफी अपनेके देल गेलियै और कुछ विद्यालय सब अभी भी कमजोर है। तऽ एके बेर सब बहुत बिगड़ल चीजके तऽ सम्हारनाइ तऽ नहि होइ छै सम्भव, लेकिन हमरा बुझाइए जे हमसब ई अगर एही रफ्तारमे जाय 2 से 3 वर्ष आगू तऽ विद्यालय सबके अवस्था सामुदायिक विद्यालय निजी विद्यालयके हमर निजी विद्यालय विरोधी नहि छी, लेकिन निजी विद्यालय सब जे छै से जाहि हिसाबसँ अखन शोषण आओर दोहन करै छै आओर आम नागरिक जकर बच्चा विदेशमे जाइ छै ओकरा सबके जे छै पैघ समस्याके रूपमे देखल गेलियै आर्थिक रूपसँ भी आओर अन्य रूपसँ भी। आओर हमसब कही जे बसैया गूगल माध्यमिक विद्यालय जहाँ छै ओहिठाम बसैयामे हम एकटा उद्घोष कयने छी, आम जनतासँ प्रतिबद्धता लेने छी जे 3 वर्षके भीतर भीतरमे एहिठामके जे छै से विद्यालयके स्तर उच्च कयल जाय और एहिठामके बच्चा जे छै से एहिठाम एकटा निजी विद्यालयके बस नहि आबै, एहि मानसिकतासँ निजी विद्यालय मुक्त वार्डके रूपमे एकरा जे हमसब घोषणा कऽ चुकल छी आओर ई प्रतिबद्धता भी हम आम नागरिकसँ ओहिठाम लेने छी। तऽ एकरा जे देखल जाउ ओहिमे कतेक सफलता होइ छै। ई जनकपुर धाममे जे अबिते जब जखन अहाँ प्रवेश केली उप महानगरपालिका कार्यालयमे विजयी भेलाके बाद, तऽ कुछ एहन काज सब जे जिंदगी भर याद रखतै, जेना जनकपुरके जनकपुर धाम बनेनाइ, जेना केसरिया सिटीके एकटा सोच बनेनाइ। जी जी जनकपुर धाम के जनकपुर धाम तऽ अपने जनकपुर धाम अपने घोषणा कऽ दे करबा देलियै, मगर कुछ एहन सरकारी निकाय सबमे एहिके फॉलो करैत नहि देखल जा रहल छै। जेना अपनेके हम याद दिया दी, जनकपुर विमानस्थल जनकपुर धाम नाम राखऽके लेल बेर बेर ओहि दबावो सृजना होइ छै, मुदा अखन धरि परिवर्तन नहि भेलैए। तहिना जे केसरिया सिटीके जे अवधारणा लेली ओहि अनुसार शुरूमे बहुत बढ़िआँ काज भेल रहै, मुदा एखन आबि कऽ एहिमे किछु रुकावट देखल जा रहल छै। की आब एकरा किसी जे अपना सबके जे वातावरण छै एहिठामके, जे समाजमे हमसब छी, ओकरा जे छै से ओकरा ह्यूमन इंडेक्स जे छै, मानव सूचकांक, तकरा हमसब जे छै अगर गंभीरतासँ देखियौ तऽ ओ नहि उठि पा रहल छै। तऽ एहिमे केवल नागरिक दोषी छै अथवा मतलब जे छै से कोनो पार्टी दोषी छै अथवा कोनो जनप्रतिनिधि से हमसब नहि कहऽ चाहै छी, लेकिन मानव सूचकांक जे छै, जे चेतनाके जे अवेयरनेसके जे स्तर छै तकरा उठनाइ जरूरी छै। आओर एहिपर अहाँके काज सब जे छै से करऽ पड़तै, धीरे धीरे ई हेतै। चूँकि हमसब एहि समाजमे जे छै से जीबै छी। आओर एकरा अपने जे कहल गेलियै जे वास्तवमे जनकपुर उप महानगरपालिका छलै, ओकर नाम परिवर्तन हमसब जे छै केलियै, संशोधन केलियै पहिलके बैठक से। निर्वाचित भेलाके बाद शपथ ग्रहण करके एली, प्रथम बैठक भेलै आओर ओहिमे जे छै से जनकपुर उप महानगरपालिकाके हमसब जनकपुर धाम उप महानगरपालिका केलियै। आओर ओहि निर्णयमे एकटा निर्णय हमसब दूटा निर्णय जोड़लियै। एकटा निर्णय जोड़लियै जे ओहि धाम करै छी तऽ नाम अनुसारके आचरण होबऽके चाही। तऽ ओहिसँ हमसब की केलियै, ओहिमे ओहि बैठकमे जे मद्यपान जे छै से दारू पानी कम्प्लीट जे छै से नगरपालिकाके कार्यपालिका परिसर भीतरमे 25 वार्ड कार्यालयमे से अहाँके नहि चलक चाही। तऽ मद्यपान निषेधित क्षेत्र केलियै, तऽ दारू पानी निषेधित। तकरा बाद जे छै से पान बीड़ी सिगरेट खैनीसँ बनयवला श्रुतिजन्य वस्तु जते होइ छै जे खैनीसँ तैयार होइ छै, पान पराग गुटखा आओर ईसब खैनी लगा लगा के लोक खाइत रहल ऑफिस सबमे, ई सब जे छै से निषेधित कयल जाय। ओ हमसब निषेधित कऽ देने छी। आओर एक पैसा जे छै से बजटमे आवंटन नहि करै छी। नेपालमे अपनेके पहिल उप महानगरपालिका ई छै। किया नेपालमे कहल जाइ छै सूर्य अस्त नेपाल मस्त। आओर कार्यालय सबके जे मीटिंग माटिंग होइ छै, कार्यपालिकोके बैठक जे भेल, पहिले बोर्डोके बैठक होइ, हमरा अनुभव अछि, तऽ बैठक भऽ रहल है आ शीशी टनटनाय लागल आ स्मेल आबऽ लागल, मतलब जे छै से तऽ ओ जे छै से भेल जे आब जल्दी जल्दी करू बैठक, मतलब जे छै से आओर शुरू भऽ जाइ। तऽ हमसब एकरा कम्प्लीट मेंटेन कयने छी आओर हम विश्वास करै छी एकरा जे छै से भविष्यमे भी मेंटेन कयल जेतै। आओर केसरिया रंग ओहिके सङ्गे जोड़ली तेसर निर्णय हमसब धाम। तऽ धाम किया, तऽ ई जे छै से जानकी जीके भूमि छै, राजा जनकके मिथिलाके राजधानी छै, मधेशके जे छै से एकटा तिरहुत क्षेत्र आ गोटले ई जे छै से क्षेत्र छै। तऽ एहिठाम जे छै से जानकी जीके कथी पसन्द रहनि, हनुमान जीके ओ देखलखिन हुनका सिन्दूर लगबैत, तऽ हनुमान जी पुछलखिन जे ई अहाँ किया लगबै छी, तऽ ओ कहलखिन जे ई जे छै से अहाँके रामके जे छै से पसन्द अछि, जे छै से अथवा रामके रक्षाके लेल हम लगबै छी। तऽ ओ जे छै से पूरे देखलखिन जे किशोरी जीके ई जे छै से पसन्द छनि, किशोरी जी जखन माथमे लगबै छथिन तऽ पूरा शरीरेमे लगा लेलखिन है ने। तऽ ओकरा जे छै से केसरिया जे छै से किया नहि, मतलब किशोरी जीके नगर छी तऽ पूरे शहरके नहि केसरिया कयल जाय। जनकपुर धाम उप महानगरपालिकाके दोसर मतलब जे छै से नाम से लोग जाने यदि तऽ केसरिया नगर से जाने, ताकि केसरिया नगर से एकटा आइडेंटिटी एकटा पहचान मिले जे केसरिया नगर मतलब केसरिया जे रामायण कालीन जनकपुर धाम इएह छै। ई जे छै से दुनिया भरिमे एकटा मैसेज जाय। आओर एकर देखने सम्पदा आ न देखने अदृश्य सम्पदा आ दृश्य सम्पदा दुनू सम्पदा जे छै से एहिठामके एकटा पैघ जे छै से खोजके भूमिके रूपमे एकरा अध्ययन करऽवला भूमिके रूपमे हुए। आओर एकरा जे छै से धार्मिक पर्यटन सबके जे छै से केन्द्रके रूपमे एकटा हबके रूपमे हुए, ताकि मतलब जे छै से ओहिसँ एकर एकटा पर्यटक धार्मिक पर्यटकके क्षेत्रमे जे छै से काफी एकर जे छै से प्रोग्रेस अहाँके हेतै। तऽ ई हमसब केलियै आओर एकरा एखन जे छै से भऽ रहल छै। लोकसब जे छै से दोसर दोसर सीट दोसर दोसर शहरमे भी दोसर दोसर गाँवमे भी केसरिया रङ्ग जे छै से प्रयोग लोक कऽ रहल छथिन। एहिठाम आब की जे हमसब नगरसँ भी जे सब तोड़लखिन तिनका सबके दै छलियै। अखन भी हमसब जे छै आब जनरल जे भी वितरण करऽके कार्य योजना रखने छी और कुछ एरिया सब जे एक डिजाइनमे बनेलकी अपनेके, कुछ जे उत्तिमपुर टोलमे जायल जेतै, कैंपस चौक एरियाके भीतरमे जायल जेतै, मिड कैंपस वाला एरियामे जायल जेतै, कटिया चूड़ी वाला एरियामे अपनेके जायल जेतै, एम्हर मदर टेरेसा स्कूल एहिमे जे अपनेके 11 नंबर वार्ड और 1 नंबर वार्डके बॉर्डर पड़ै छै, 2 नंबर वार्डके प्रवेश करै छै भानु चौकसँ भीतरी, ओहि एरियामे जायल जेतै। तऽ हमसब जे छै से विभिन्न घरके बाहरी भाग सब जे छै केसरिया रङ्गमे रंगेलियै और एहिमे मीडियाके संचारकर्मी सबके सहयोगके अपेक्षा छै। तऽ एकरा जे छै से एहिमे स्थापित हमसब कर सकबै तऽ एकटा अलग बिना कोनो लगानीके एकटा जे छै से आर्थिक गतिविधि एहिठाम बढ़तै और एकर पहचान जे छै से केसरिया नगरके रूपमे हेतै, से हमरा सबके विश्वास अछि। मेयर साहब, जनकपुरमे एखन वर्तमानके अवस्थामे बात कयल जाय तऽ फोहर व्यवस्थापनमे बहुत कमी छै। आ एहिके विषयमे अपनेके उपमेयर साहब जे एकटा कहने छलखिन कि हमसब एहि मामलामे फोहर व्यवस्थापनाके मामलामे हमसब पछाड़ी पड़ि गेल छी, ई हमरा सबके लेल दुःखके बात सेहो छै। की छै ई फोहर व्यवस्थापन किया नहि भऽ रहल छै? देखल जाओ, ई 4 बरसके गतिविधि तऽ हमसब बतेलियै ने। 4 बरस पहिनेके जनकपुर और अखनके जनकपुर या तुलना ओहि हिसाबसँ करऽ पड़लै। 2074 आश्विन 9 गते के हमसब पदभार ग्रहण केलियै, तऽ ओहिसँ 9 गतेसँ पहिनेके जनकपुर विभिन्न स्वरूप होइ छै, केवल भौतिक स्वरूप नहि होइ छै, विभिन्न स्वरूप होइ छै। तऽ ओ अखन कोन अवस्थामे हमसब छी, है ने? के कथी कहलकै से महत्वपूर्ण बात नहि छै। महत्वपूर्ण बात की छै जे हमसब की देख रहल छी, की कऽ रहल छी। ताहि कारणसँ हमरा बुझि पड़ैए जे विकास निर्माण से लेके ये हार्डवेयर आ सॉफ्टवेयर होइ छै। हम बुझिए बहुतो देश छै अखनो, अफगानिस्तानके अपनेके तालिबानके स्थिति देख लियौ, है ने, जे अरबों अरब खरबोंके मतलब जे छै से टैंक जे छै से युद्धमे प्रयोग करै छै, है ने, सेना सैन्य शक्तिमे अहाँके मतलब जे छै से दुरुपयोग कयल जाइ छै। नेपालो ओकर जे छै से अपनेके देखल गेल छै विगतके दिन सबमे माओवादी जन युद्ध से काल से लेके अथवा राज्यके तरफ से जे एकल एकात्मक शासन करऽवला निरंकुश तानाशाही प्रजातांत्रिक व्यवस्था रही, अथवा ओहिसँ पहिने जे राणा शासन रही, अथवा ओहिके बाद जे छै से मतलब विभेदके शासन करऽवला जे मतलब जे छै से खस पहाड़ीके शासन जे एहिठाम रहलै, तऽ देखल गेलै जे जनताके दबावमे अहाँके एहिठाम शासन व्यवस्था बचाबऽमे अरबों रुपया खर्च कऽ दै छै शान्ति सुरक्षाके नाम पर, विभिन्न नाम पर। लेकिन एकटा विद्यालयमे पूर्वाधार खड़ा करऽके छै जे अहाँके 25-50 लाखमे भऽ जेतै, करोड़ 2 करोड़मे भऽ जेतै, ओहिमे खर्च नहि कयल जाइ छै। अखन जेना एहिठाम अपना सबके जे भी काज भेलियै ओ एकदम टारगेट कऽ के भेलियै जे पहिल आवश्यकता की छै। अहाँके 4 बरसमे अहाँ कथी करबै? कहै छी जे मतलब 9 महीनामे एहनो कहवला होइ छै जे 9 महीनामे तऽ मतलब जे छै से बच्चा पैदा भऽ जाइ छै, है ने। लेकिन हम कहै छी जे 9 महीनामे बच्चा तऽ पैदा भऽ जाइ छै, ओ तऽ प्रकृतिके नियम छै। लेकिन की 9 महीनाके बच्चा जे रहै छै, जे होइ छै 9 महीनाके जे होइ छै, तऽ फेर ओ बच्चा पैदा कऽ दै छै ओकरा। तऽ की जे जे एहि 4 बरसमे जतेक काज हम एहिठाम भेलैए, जे 20 बरसके गैप छलै से तऽ छलै, लेकिन 20 बरस से पहिनहिए मानि लिअ जे जनप्रतिनिधि विभिन्न अवस्थामे जे भी भेलै, चाहे देशके जे राजनीतिक अवस्था जे भी रहै, लेकिन सरकार तऽ पहिनहुसँ छलै एहिठाम ने, जनता तऽ पहिनहु टैक्स बुझबी ने, हरेक तरहके जनता, एगो चाय पीबैवला जनता भी जे ओहिमे पत्ती पड़ै छै तऽ ओ पहिनहिए कम्पनी जे छै से टैक्स पे कऽ देने रहै छै। आ ओहि एकटा सामान्य टेबुल पर राखि कऽ जे फुटपाथ पर बेचै छै चाय, ओ जखन दै छै तऽ ओहिमे जे छै से ओ टैक्स जोड़ल रहै छै। तऽ ई आम नागरिक जे ठेला चलाबऽवला, रिक्शा चलाबऽवला, एकटा सामान्य मजदूरी करऽवला, घरमे काम करऽवला, खेत जोतऽवला भी चाय पीबै छै, ओहो ओहि चाय पीबैमे ओकरा जे छै से योगदान रहै छै, सरकारके पैसा पे कयने रहै छै। तऽ ओ सब दिन दैत रहलै ने। खेतमे कुदारी चलाके जे किसान काम करै छै, जे मजदूर काम करै छै, ओहि खेतके मालगुजारी सब दिन बुझा रहल छै ने। लेकिन 4 बरस पहिने किया नहि काज भेलै? कैला कि 4 बरसमे ई काम भेलियै? कहाँ गेलै 4 बरसके पैसा? तऽ ई की जे 4 बरसमे जतेक काज भेलियै आओर एकरा जे छै से हमरा बुझि पड़ैए अगर एहि रफ्तारमे ही काज 10 बरसके टारगेट राखल जाय तऽ ओ 10 बरस आओर प्लस 5 बरस, हम तऽ स्मार्ट सिटीके लेल 25 बरसके बात केने रही चुनावके टाइममे, जे 25 बरसके हमसब एहि रफ्तारमे काज करबै जे 25 बरस अगर ओही रफ्तारमे 5टा टर्म जे छै से लोक काज करैवला यदि काज कऽ लै छै तऽ 25 बरसमे एकरा स्मार्ट सिटीके जे छै से लेल हमसब तम तैयार भऽ के रहबै। आओर दोसर जे 30वां 25 वर्ष 25वां वर्षके बादके जे कार्यकाल होतै ओ स्मार्ट सिटीके स्वरूपके ग्रहण कराबऽमे आगाँ बढ़ि जेतै। मतलब 30 वर्ष 35 वर्षमे स्मार्ट सिटी भऽ जेतै। जे दुनियामे बहुत बड़ा बड़ा सिटी न्यूयॉर्क होय चाहे मॉस्को होय, है ने, अथवा अपनेके अन्य सिटी सब होय, चाहे ओ सिंगापुरके होय चाहे अन्य जगहके होय, जे पहुँचली अपने जकरा पहुँचऽमे 100 वर्ष लगलै तऽ पूरे हमसब जे अधिक कार्य करै छी जनकपुरके ओहि लेवलमे पहुँचाबऽ सकै छी 25 वर्ष हमर रहै। लेकिन हम देखलियै जे ओ चाहे कहल जाय जे ऊपरवलाके कृपा, किशोरी जीके कृपा, जे आइ 4 वर्षमे भेलियै काज, ओ काज जे छै से अपनेके हमसब जे एकटा टारगेट लेलियै जे खुला नाला मुक्त बनाबऽके छै जनकपुरके। आइ अपनेके जानकारी दी जे 90% 100मे 90टा नाला वार्ड लेवलमे भी, टोल सबमे भी जे बनै छै, ग्रामीण वार्ड सबमे भी दूर दूर, अपने कनरपट्टीमे चलि जाउ, अपने 19 नम्बर वार्डमे चलि जाउ, अपने ओहिठाम रामपुरमे चलि जाउ, ओहिठाम जे छै से अपने देवपुरा रुपैठामे चलि जाउ, लोक डिमांड करै छै आब जे नहि हमरो उहे नाला बना दिए जे मतलब भीतरे भीतरे पानी चलि जाए। तऽ ई सब जे छै से अपनेके खुला नाला मुक्त, मतलब खुला नाला नहि बनायल जाय। आओर बहुत जहाँ मजबूरी छै, जहाँ पर दोसर उपाय नहि छै, तात्काल जे छै से हमसब ओहिठाम खुला नाला जे छै से, आब ओ छिपली नाला तऽ कोन नाला, कोन नालाके कॉन्सेप्टे हरा गेलै। आब लेकिन बड़ा बड़ा मक्खी सब जे छै से लगै छलै भिन भिनाइ छलियै, लोक खाना खायमे समस्या करै छलियै। अखन अपनेके आमके सीजन छलियै, सिटी एरियामे एतेक मतलब अपनेके गन्दगियो सब फेकल रहै छै तऽ अपनेके मक्खी सब न्यून अवस्थामे नजर अबै छै। बैसल छी अपनेके स्टूडियोमे बैसल छी, अगर पहिनेके अवस्था रहिती तऽ अपने हीट छिटती पहिने आ शान्त करती, जब मच्छर मरि जेती तब बैसब, है ने। लेकिन अखन अपनेके मतलब जे छै से हमसब देख रहल छी जे मच्छर जे छै एकदम न्यून अपनेके भेल छै। तऽ ई सफाइ पर असर नहि पड़ल छै से बात नहि, सफाइ बहुत भेल छै। हँ, हमरा सबके समस्या एहिठाम की छै जे हमसब यथार्थ जे अवस्था छै तकरा सार्वजनिक हमसब करै छी कि नहि करै छी। आइसँ 4 वर्ष पहिने तऽ ई अवस्था रहै, हमसब बाहरमे जइए तऽ हमरा सबके प्रतिष्ठा पड़ै। एहिठाम मीटिंग लोग भानु चौकमे, हमरा याद है भानु जयन्ती रहै एक बेर, तऽ एहिठाम किछु लोग रहथिन तऽ ओहिमे कार्यक्रम भेल रहै, तऽ ओहिमे जे छै से बाजल रहथिन किछु विद्वान सब रहथिन बाहरोसँ आयल, ई जो जनकपुर छै यस्तो यो फोहरी जनकपुर हो, यो हिन्दा हिन्दी ठोकने जनकपुर हो, मतलब ट्रैफिक व्यवस्था बढ़िआँ नहि छै एहिठाम, सड़क साँघुरो छै, केकरा कतऽ ठोकि देतै, है ने। हिले हिल्याम भएको जनकपुर, जहाँ जहाँ जाने मेन बाजार जे छै से अपनेके मतलब मुरली चौक, जनक चौक, भानु चौक, शिव चौक, मिल्स एरिया, ई कदम चौक वाला रास्ता सब हिले हिल्याम रहै। तऽ ग्रामीण क्षेत्रमे से लोग अबै आ अपना घरमे जाइ तऽ ओकरा महसूसे नहि होइ जे हम गन्दगी से मतलब जे छै से अयलियै, ओ एगो सामान्य रूपसँ लै। अखन आब बनि गेलियै तऽ टोलामे जे पानि रहै छै जमल तऽ ओ सचेत होइ छै आ कहै छै जे हमरा ई काम रोड ओकर बनवा दियै। ई आब अधिकारके रूपमे लोक स्वीकार लेलखिन, ई उपलब्धि छै। तऽ ई सब जे छै से अपनेके परिवर्तन भेलैए। तऽ हमसब बढ़िआँ बात नहि फैलाबऽ सीख रहल छी। दुनिआँमे सकारात्मक बात हमरा सबके देनाइ जरूरी छै। एहि लेल जे जे पुरान जनकपुरके जे अवधारणा छै, है ने, झगड़ालू जनकपुर भी कहै, है ने, मतलब सबसँ बेसी झगड़ा होबऽवला, है ने। लेकिन अखन जे छै से एकरा देखल गेलियै 4 वर्षमे, अपने बताउ जे सामाजिक सद्भावके कारण से हिन्दू मुस्लिम अथवा मतलब जे छै से अग्र जाति पिछड़ा जाति अथवा दलित आदि इत्यादि अथवा महिला हिंसा, एहि सब पर जे छै से कतहु द्वन्द्व भेलियै, कतहु बड़का नम्हर जे छै से कनि मनि भेबो केलियै, ओकरा हमसब तुरन्त थोड़ा कैच करै छी, दुनिया कैच सब एक्टिव छै। लेकिन आब की जे एकटा जिज्ञासा अपनेके जे महत्वपूर्ण अछि जे फोर व्यवस्थापनमे एकटा समस्या की छै जे लैंडफिल साइट जकरा कहै छी, आब वेस्ट मैनेजमेंटके आ गेलै, लेटेस्ट आब जीरो वेस्ट पर आ गेलै। तऽ ओ जे छै से अपनेके हमरा सबके अखन जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके एकटा अभाव छै। हमरा बुझलियै बहुत जल्दी ओ समस्या हल भऽ जेतै, बहुत जल्दी समस्या हल हेतै। लेकिन समस्या कतऽ एलै जे फुलगम्बामे अपनेके बनायल गेल रहै, अपनेके जहाँ पर ओ चौरी रहै, ओहि गाँव 4-5 किलोमीटर चारो साइड अपनेके ओकरा इर्द गिर्दमे ग्रामीण बस्ती नहि रहै और साइड टेस्ट भऽ के बनऽके अवस्था रहै। लेकिन ओकरा अपनेके एहिठाम की भऽ गेलै जे एहिठामके महत्वपूर्ण नेता, हम नाम लेबऽ नहि चाहै छी, जे तात्कालीन समयमे संविधान सभा सदस्य रहथिन और कोनो पार्टीके कही जे मतलब जे छै नेपाली कांग्रेस पार्टीके से अहाँके बहुत ही वरिष्ठ दिग्गज नेता निर्वाचित भेल रहथि और ओ जे छै से पूरे पावर लगा देलखिन जे ओहिठाम नहि हेबाक चाही। और हुनका कारणसँ आइ हमसब शहरी शहरी विकास विकास मंत्रालयमे अखनो 2 महीना पूर्व एकटा 3 दिन तकके बैठक रही, ओहिमे गेल रही तऽ सारा लोग उहे बात कहलखिन जे फलानाको कारणले यसरी चाहिँ उहाँले पुरै तागत लगाइदिनु भयो, प्रधानमन्त्री समेतले मतलब त्यसो यसलाई हुनु हुँदैन, त्यहाँ दिनु हुँदैन भनेर गर्नुभयो। तो सॉइल टेस्ट भऽ गेल रहै, पैसा अपनेके पे भऽ गेल रहै मतलब नगरपालिका से, लेकिन ओ जगह जे छै से प्रयोगमे नहि लाबऽ देल गेलै। ओ दोसर जे छै से फेर ओहिठाम अहाँके देल गेलै। आब जहाँ देल जाइ छै, जहाँ जाइ छै ओहिठाम जे छै से अबै छै फलाना ठाम नहि भेलै तऽ एहिठाम किया। तऽ वास्तवमे ई बात सुनयमे खराब लगै छै, लेकिन आब हमसब जे छै से एकरा दोसर अपना सबके की छै जे नमहर नदी जे छै जकर जकर बहाव जे अपनेके होइतियै और ओकर किनारा होइतियै, एलानी पड़ती ओहिठाम रहितियै, ओकरा हमसब प्रयोगमे लैतियै अथवा खरीदियोके लेबऽ सकतियै, तकर अभाव भेलै। हमरा सबके एहिठाम जे छै से अपना हिसाबसँ काट छाँट कऽ देलकै राजनीतिक स्वार्थके कारणसँ। जे गोपालपुर तक अपनेके महेंद्र नगरके बॉर्डरके जो नदी जे छै ओतऽ तक जे छै से गोपालपुर तक जे छै से एहिठाम लेने रहै। बादमे जे छै से ओकरा की केलकै जे फेर काटि देलकै आ काटिके राजनीतिक हिसाब अपन तुष्टि करऽके हिसाबसँ लोक नक्शा नक्शांकन कऽ देलकै जनकपुर धाम उप महानगरपालिकाके। एक तऽ महानगरसँ बाहर कऽ देलकै, दोसर कुछ चीज काटिके उम्हर धऽ देलकै, जाहि कारणसँ की भेलै जे ओ नदी यदि रहितै, जे नदीके एरिया जे छै हमरा बुझि पड़ैए जे कमसँ कम 300 मीटरके एरिया, 500 फीटसँ बेसी चौड़ाइके है ने, तऽ ओ सब जे रहितियै अपनेके हमरा सबके व्यवस्थापन करैमे भी सुविधा होइतै, तकर भी अभाव छै। लेकिन तकरा बावजूद हमरा बुझाइए जे निकट भविष्यमे जाहि हिसाबसँ काज भऽ रहल छै, जीरो बेस्ड पर चलि, सबसँ जीरो बेस्ड पर काज कऽ रहल छी है ने। और अखन तात्काल जे टेम्पोररी छै, लेकिन हमसब जे छै से फोर व्यवस्थापन जाहिठाम जनशक्तिके भी अभाव छै। जमा अपनेके बताबी जे जहिया 14टा वार्ड रहै ओहि समयमे भी 109टा जनशक्ति रहै एहिठाम, आइ भी 109टा जनशक्ति ही छै। ओहो हमसब कतेक संघर्ष कऽ कऽ काठमाण्डूमे लॉबिंग कऽ कऽ तकर बाद जे छै से राखऽके हमरा सबके अनुमति देलक। 3 तरहके सरकार तऽ कऽ देलकै, लेकिन स्थानीयके पूरा बान्हिके राखि देने छै और एकटा कर्मचारी अहाँ नहि राखि सकै छी। कर्मचारी एतेक समस्या छै जे दोसर उपमहानगरमे अपने जइयौ 900 1100 कर्मचारी छै, एहिठाम 350, ओहूमे अपनेके 109 जे छै से सफाइए कर्मचारी छै। अपनेके ड्राइवर नहि छै, जाहि कारणसँ गाड़ी सब अहाँके नहि निकलऽ पबै छै। हमरा सबके स्रोत साधन बहुत जरूरी यऽ, लेकिन ड्राइवरके अभावमे गाड़ी सब नहि निकल पबै छै। तहिना अपनेके मतलब नगर प्रहरी सब एहिठाम व्यवस्थापनके लेल चाही, ट्रैफिक व्यवस्थापनके लेल कमसँ कम 100 चाही। ओ जे हमरा सबके जे छै से सब कुल जे छै से अपनेके 25टा छै जो न्यायिक समितिमे राखू, मुद्दा शाखामे दियौ, अहाँके नक्शा शाखामे दियौ, ओहिसँ बाँकी जे रहि जाइए तब जे छै से अहाँ ओकरा ओकरा सड़कमे परिचालन करियौ, अन्य काममे परिचालन करियौ। तऽ जनशक्तिके मतलब जे छै से बहुत ही अभाव छै। तऽ एहि कारणसँ भी हमसब फोर व्यवस्थापन जे छै नहि करऽ सकि रहल छी। लेकिन विगत 4 वर्ष पहिने जे अवस्था रहै ओ अपने संघर्षमे काज होइ छै, लेकिन व्यवस्थापन अपनेके कयल जाइ छै। अपने सबके निष्पक्ष रूपसँ हमरा बुझि पड़ैए मीडियाके काज होइ छै निष्पक्ष रूपसँ देखके ओकरा जे छै से सार्वजनिक करऽके। हँ भी अपने सबके सार्वजनिक करऽके चाही। एगो फोर कतहु राखि दै छियै है ने, तऽ ओकरा जे छै से अपनेके यदि फोटो घीच दियौ तऽ फोटोमे तऽ रहै छै, लेकिन उठि जाइ छै तकर बाद फोटो नहि रहै छै। तऽ हम तऽ अपनेके माध्यमसँ सबके हम आग्रह की करबनि जे राखल जाय ओ देखाबऽके लेल, लेकिन जखन ओ सफाइ भऽ जाइ छै तऽ ओहो देखायल जाय ई सफा भऽ गेलै। तऽ एहिसँ की हेतै जे दुनिया भरिमे जे एकटा गलत मैसेज जाइ छै से मैसेज नहि जेतै कि जनकपुर एहन छै। किया तऽ जनकपुर तऽ हमर है, सब गोटेके बुझऽ पड़लै जे हमर जनकपुर है, ई हमरा बनाबऽके है, ई अपन जनकपुर, हमरा सबके जनकपुर। एकरा जे छै से केना हमसब जे छै से जतेक हमर एहिठामके मर्यादा बढ़तै सबके मर्यादा बढ़तै। आइ बहुतो लोकसँ बात होइए तऽ लोक कहैत रहै छै, चाहे उद्योगी व्यवसायीसँ बात होइ आ चाहे कर्मचारी सबसँ बात होइ, पुराना जकर पहिने आयल छी अहाँके एहिठाम अन्य क्षेत्रमे काज कयल, प्रशासनिक क्षेत्र न्यायिक क्षेत्र सबमे काज कयल, अखन जे अबै छथिन ओसब तऽ कहै छथिन जे हिजो आउँदा कस्तो जनकपुर थियो अहिले तऽ परिवर्तन फरकै पुरै परिवर्तन भएको देखिन्छ। तऽ एकरा आओर बढ़िआँ केना कयल जाय, तऽ सब गोटेके सहयोग रहतै, आम नागरिकके सहयोग रहतै आओर ई आगाँ बढ़तै। हमरा सबके निर्धारित समय सीमा समाप्त भऽ चुकल छै। ओना बातचीत बहुत करबाक छल, मुदा समयके मे बान्हल कारणसँ बातचीत हम एहिठाम रोकऽ चाहब आ जे अपन व्यस्ततम समयके बावजूद हमरा सबके समय देली ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी प्रमोद जी, बहुत बहुत धन्यवाद अपनहुके और टीवी टुडे परिवारके जे अपने सबके माध्यमसँ आम जन समक्ष जे छै से किछु बात राखयके अवसर भेटल। नमस्कार। टुडे टॉक आजुक लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। नमस्कार।